सुबह सुबह अहाँ सबके हम कुछ गाँव घरके सब्जी खेती सबके देखा रहल छी। देखियौन हमरा दूरा पर जे छै से की सब लागल अइ अहाँ सबके देखा रहल छी। ई सब अपना सबके प्रदेश में नहि देखै लए मिलत। देखियौ ई भऽ गेल सीमके गाछ भऽ गेल। देखियौ दूरा पर लगेने छथि। एगो सीम जे फड़ि जाय एगो लत्तीमे तऽ खा नहि सकै छी 10 12 15 आदमीके परिवारमे। देखियौ सीमके गाछ देखियौ देखियौ दूरा पर देखियौ या ई देखियौ मिरचाइ अछि बुझलियै। आब तऽ सूखि रहल अइ, कनि कनि नजर अबैत हैत मिरचाइ सब सूखि रहल अइ ई गाछ बुझलियै। देखियौ आ ई भऽ गेल फूल। देखियौ अपना सबके देखियौ हमरा दूरा पर केहन फूल लगेने छै धिया पुता सब, कते नीक लागि रहल छै बुझलियै। बुझलियै कते नीक लागि रहल छै। आ ई देखियौ चूल्हा बनेने छथि। देखियौ पूजा पाठ लए चूल्हा सब। देखियौ देखियौ चूल्हा सब मिले मिलत कहाँ देखै लए आब बुझलियै। देखियौ देखियौ ई देखियौ झाड़, इहो देखियौ एगो फूल के, ई कोनो फूल के लगेने छथि बुझलियै। इहो झाड़ सब देखियौ दूरा पर कते नीकसँ। आ ई देखियौ दलान बुझलियै। ई दलान तऽ बाप रे बा ई शौकसँ रखने छी। ई चीज सब गुम भऽ गेलै, आब कहाँ देखै लए मिलत बुझलियै। आ ई देखियौ लतामके गाछ अछि, अखन नहि फड़ल अछि लेकिन आब बुझाइए फड़त बुझलियै। आ ई देखियौ कनैल फूलके गाछ, अखन फूल एहिमे नहि अछि बुझलियै, नहि अइ फूल अखन, फूल आयत आब बुझलियै। ई धिया पुता सब बड़ नीकसँ दूरा दरवाजाके सजेने छथि। ई देखियौ हमर पड़ोस वाली चाची सबके घर छनि, हिनको दूरा पर देखियौ फुलबाड़ी सब कते नीकसँ लागल छनि। कनैल फूल छनि, लतामके गाछ छनि बुझलियै। आओर हम अहाँ सबके कनि अपना घरसँ बाहर मन्दिर पर लऽ जा रहल छी, देखा रहल छी अहाँ सबके दृश्य कुछ। कनि वीडियो लम्बा भऽ जायत बुझलियै। देखियौ गाँव, ई हमर चचा जीके घर भऽ गेलनि आओर छोटका चचा जीके घर भऽ गेलनि। ई हमर छोटका चचा जी छथि, हिनकर घर भऽ गेलनि। देखियौ छियनि, एहि हमर गुड्डू बाबू जा रहल छथि। एहि भगवान जी चचा छथि दोकान पर बैठल बुझलियै। आ ई देखियौ हमर जगनू काका यानी छोटू भाई जे कहने छलहुँ पिछला वीडियोमे खेती वाला मे, हुनकर घर भऽ गेलनि ई। देखियौ देखियौ आ बस कनिकबे घरसँ बाहर केना नहि, सुबहके टाइम छै। आ देखियौ ई देखियौ पूरा गहूँमके खेती देखै छियै। देखियौ गहूँमके खेती देखियौ पूरा पूरा एकदमसँ चलिए आब ई मंदिर पर लऽ जा अहाँ सबके। देखियौ गाँव घरके सब एकदमसँ घर पर आमके झाड़ तऽ किदन एकदमसँ ए ई बड़ा खुशहाल जिंदगी ये देखै छियै। देखियौ पूरा गहूँमके खेती सब अइ। देखियौ देखै छियै। देखियौ बड़ा एकदम बड़ा मजा आबैया की कहू। भोरके समयमे स्वर्ग छै स्वर्ग। देखियौ देखियौ